नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। व्यवस्थापिका संसद के बैसार में आर्थिक वर्ष 2068-69 के लेल कुल 3 खरब 84 अरब 90 करोड़ के बजट भाषण के लेल अर्थमंत्री अधिकारी बजट में शांति स्थापना, संविधान निर्माण आ द्वंद्व के दीर्घकालीन समाधान सबक मुख्य रूप में समावेश कयल गेल। बजट आवा से पहिने विभिन्न पत्र पत्रिका आ अर्थ मंत्रालय के नेट पर बजट के पूर्ण अनसार्वजनिक भेल घटना कांग्रेस सब द्वारा देल गेल वित्त आरोप के संज्ञा। सरकार बजट लाइव रहल समय में परराष्ट्र मंत्री यादव बिना जानकारी के सिंगापुर भ्रमण में गेल। भन्सार छली क क भारत से लाइव रहल लाखों के सामान सहित सर्लाही पुलिस 2 गोटे के केलक गिरफ्तार। हत्या के आरोप में सिंधुली पुलिस 4 गोटे के गिरफ्तार क क आइ केलक सार्वजनिक। औषधि दोकान खोलि क लागू औषध बिक्री क रहल 1 गोटे के जनकपुरक पिराड़ी चौक से कयल गेल गिरफ्तार आ जनकपुरक बेस जनक चौक वेश्यावृत्ति के अखाड़ा बनल जा रहल स्थानीय बासिन्दा सबक कहब, एकर नियंत्रण कर स्थानीय प्रशासन चुप्पी सधने। समाचार अब विस्तार में। आर्थिक वर्ष 2068-69 के आय व्यय व्यवस्थापिका संसद के बैसार में आय अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी पेश केने छथि। संविधान सभा के भवन सिंह दरबार में बैसल व्यवस्थापिका संसद के बैसार में अर्थमंत्री अधिकारी 3 खरब 84 अरब 90 करोड़ के पूर्ण विवरण पेश करैत वाचन केने छथि। बजट में चालू खर्च रु 2 खरब 66 अरब 61 करोड़ अर्थात 69.27% आ पूंजीगत खर्च रु 72 अरब 61 करोड़ अर्थात 18.86% रहल अछि। आर्थिक वृद्धि दर 5% हेबाक अनुमान कयल गेल बजट में कुल विनियोजन मध्य विकास कार्यक्रम के लेल 2 खरब 2 अरब 56 करोड़ अर्थात 52.62% आ साधारण प्रशासन तर्फ 1 खरब 82 अरब 34 करोड़ अर्थात 47.38% प्रस्ताव कयल गेल अछि। यह आर्थिक वर्षक लेल अनुमान कयल गेल खर्च बेहोरा के मुख्य स्रोत सब मध्य राजस्व सँ 2 खरब 41 अरब 77 करोड़, सावा फिर्ता प्राप्ति सँ 5 अरब 93 करोड़ आ वैदेशिक अनुदान सँ 70 अरब 13 करोड़ बेहोर क क 76 अरब 6 करोड़ न्यून बजट रहल अछि त बाकी पूर्ति के वैदेशिक ऋण सँ 29 अरब 65 करोड़ जुटाबऽ के बजट में उल्लेख कयल गेल छल। तहिना राजस्व परिचालन आ वैदेशिक सहायता परिचालन केला बादो 37 अरब 41 करोड़ न्यून रहयवला रकम आंतरिक ऋण सँ पूर्ति कयल जायत बजट में उल्लेख कयल गेल छल। बजट में शांति स्थापना, संविधान निर्माण आ द्वंद्व के दीर्घकालीन समाधान सब मुख्य रूप में यह प्रकार के रहल अछि। माओवादी सेना के लड़ाकू सबके समायोजन आ पुनर्स्थापना क क शांति प्रक्रिया के पूर्णता देबा आवश्यक स्रोत साधन के व्यवस्था कयल जायत। राष्ट्रीय सहमति में नया संविधान निर्माण क क संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत कयल जायत। शहीद तथा बेपत्ता परिवार आ जन आंदोलन के घायते सबके राहत उपलब्ध कराओल जायत। द्वंद्व पीड़ित आ विस्थापित सबके पुनर्स्थापना तथा शहीद आ बेपत्ता घर बार विहीन परिवार के पुनर्स्थापना आ जीविकोपार्जन के लेल विशेष कार्यक्रम आनल जायत। बेपत्ता पारल गेल सबके खोजी करऽ के लेल आयोग उच्च स्तरीय सत्य निरूपण आ मेलमिलाप आयोग गठन करबाक, तराई मधेश में शहीद पार्क मधेश आंदोलन स्मृति पार्क निर्माण करबाक, जनता के पहल में शांति अभियान कार्यक्रम संचालन कयल जायत। द्वंद्व में बेसी प्रभावित मध्य सुदूर पश्चिम के जिला सबके लक्षित क क विशेष कार्यक्रम संचालन कयल जेतैक। द्वंद्व काल में भतैक क पुनर्निर्माण करब बाँकी रहल संरचना सबकी पुनर्निर्माण कर आवश्यक रकम आम जनता के राहत देब, सार्वजनिक सेवा प्रवाह आ आपूर्ति प्रणाली में सुधार करत, सुपथ मूल्य में दोकान मार्फत आपूर्ति प्रणाली आ सेवा प्रवाह में सुधार करैत कृत्रिम मूल्य वृद्धि नियंत्रण कयल जायत, बाजार अनुगमन के प्रभाव के लिए बनाओल जायत, आपूर्ति में अवरुद्ध मूल्य मिलू भगत आ बाजार में गैर खाद्य वस्तु मिसावट क क जन स्वास्थ्य में प्रतिकूल प्रभाव पारऽ के लेल जे केकरो कानून बमोजिम कड़ा कार्यवाही कयल जेतैक। दुर्गम क्षेत्र के खाद्य सुरक्षा सुनिश्चित कर खाद्यान्न ढुवानी भंडारण आ स्थानीय उत्पादन में वृद्धि कयल जायत। विशेष जोर दुर्गम क्षेत्र में खाद्यान्न आ नून ढुवानी में दैत आबि रहल अनुदान के निरंतरता सेहो देल गेल अछि। बाढ़ि धसना खडेरी जेहन प्राकृतिक प्रकोप आ विशेष परिस्थिति में खाद्यान्न संकट आवन नहीं देल जेतेक। देश के विभिन्न स्थान में क्रमशः आधुनिक गोदाम सब घर के निर्माण करबाक में जोर देल गेल अछि। सुरक्षा भंडारण आ राष्ट्रीय खाद्यान्न सुरक्षा भंडार के क्षमता अभिवृद्धि कयल जायत। पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति के सहज आ व्यवस्थित तुल्याबक लेल उच्च स्तरीय समिति देने सुझाव सबके क्रमशः कार्यान्वयन क ल जायत आ काठमांडू उपत्यका के व्यवस्थित शहरीकरण, खानेपानी आपूर्ति के सुदृढ़ीकरण कर आ ट्रैफिक जाम हटाव चरणबद्ध रूप में कार्यक्रम संचालन कयल जायत बताओल गेल अछि। आर्थिक वर्ष 2068-69 के लेल आय व्यय आय व्यवस्थापिका संसद के विस्तार में अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी सार्वजनिक केलनि अछि। 3 खरब 84 अर्ब 90 करोड़ के आय व्यय प्रस्तुत करबाक क्रम में अर्थमंत्री अधिकारी कृषक सबके मल खाद खरीद करक लेल सुविधा देल जायत बतौने छलथि। साना साना टुक्रा जमिन भएका साना किसानहरूको समूहले सहकारी प्रणालीमा खेती गरेमा ट्र्याक्टर, पावर टिलर, थ्रेसर, धान कुट्ने मिल र आवश्यक मेसिनरी जस्ता उपकरणको पछाडिमा अछुतका आधारमा भन्सार छुट दिइनेछ। प्रत्येक गाउँ विकास समितिमा अत्यावश्यक उपयोग वस्तु सुलभ मूल्यमा बिक्री गर्ने र स्थानीय स्तरका उत्पादित वस्तुहरू खरिद गरी बजारसम्म पुर्याउनको लागि बहुद्देश्य सहकारी स्थापना गरी ढुवानी सञ्चालन गरेमा त्यस्तो सहकारीलाई औचित्य हेरी ढुवानी साधन पठाइ गर्न भन्सार सुविधा दिइनेछ। बजेट भाषण के क्रम में मधेशवादी दल सब उठाबैत आबि रहल मांग सब के सेहो संबोधन कयल गेल छल, जे के क्रम में पूर्व पश्चिम तराई रेल मार्ग निर्माण के कार्य के आगा बढ़ाव के, नेपाल जयनगर जनकपुर रेलवे सेवा के बर्दिवास धरि विस्तार कर के आ नेपाल भारत सीमा क्षेत्र में पहिचान भेल अन्य रेल मार्ग सब के विस्तृत अध्ययन कार्य के तीव्रता देव के तथा उपत्यका में मेट्रो सेवा संचालन के लेल संभाव्यता अध्ययन कार्य शुरू कयल जायत बजेट में उल्लेख कयल गेल छल। कोशी नदी लगायतका ठूला नदीमा जलमार्गको विकास शुरू गर्न आवश्यक बजेट विनियोजन गरेको छु। ठूला भौतिक पूर्वाधार आयोजनाको सञ्चालन छुट्टै संस्थागत माध्यमबाट गर्ने व्यवस्था मिलाएको छु। पूर्व पश्चिम तराई रेल मार्ग निर्माणको कार्यलाई अघि बढाइनेछ। नेपाल जयनगर जनकपुर रेलवे सेवालाई बर्दिवाससम्म विस्तार गरिनेछ। यसैगरी रानी सिक्याई विराटनगर रेलवे सेवाको निर्माण कार्य शुरू गरिनेछ। नेपाल भारत सीमा क्षेत्रमा पहिचान भएका अन्य रेलमार्गको विस्तृत अध्ययन कार्यलाई तीव्रता दिइनेछ। काठमाडौँ उपत्यकामा मेट्रो मोनोरेल सेवा सञ्चालनका लागि सम्भाव्यता अध्ययन कार्य शुरू गरिनेछ। तहिना विद्युतीय लाइन के विस्तार हैत बतबैत अर्थमन्त्री अधिकारी राष्ट्रिय विद्युत प्रसार प्रणालीको सुदृढीकरण र विस्तारमा सरकारले जोड़ दिनेछ। प्रसारण लाइनको सञ्जाल देशभर विस्तार गर्न राष्ट्रिय प्रसारण लाइन गुरु योजना तयार गरिनेछ। नेपाल भारत बीच विद्युत व्यापार प्रयोजनका लागि 400 केवी क्षमताका बुटवल सुनौली गोरखपुर, दुर्बी जोगबनी पूर्णिया, ढल्केवर भित्तामोठ मुजफ्फरपुर प्रसारण लाइनको निर्माण कार्य शुरू गरिनेछ। तीमध्ये ढल्के मुजफ्फरपुर प्रसारण लाइनको निर्माण कार्य आर्थिक वर्ष 2070 सम्म सम्पन्न गरिनेछ। देश में बेरोजगारी के अवस्था प्रति मध्यनजर करैत युवा स्वरोजगार कार्यक्रम के निरंतरता देव के सेहो बजेट में उल्लेख कयल गेल छल। युवा स्वरोजगार कार्यक्रम कृषि उद्योग पूर्वाधार विकास आयोजना मार्फत ठूलो संख्यामा रोजगारी सिर्जना गरिनेछ। राष्ट्रको समृद्धि युवाको रोजगारी भन्ने राष्ट्रिय अभियानको साथ युवा शक्तिलाई स्वरोजगारको अवसर उपलब्ध गराउँदै राष्ट्र निर्माण अभियानमा परिचालन गर्न सहकारी निजी क्षेत्रको संयुक्त प्रयासमा युवा स्वरोजगार कार्यक्रमलाई राष्ट्रिय अभियानको रूपमा विस्तार गरिनेछ। यस अन्तर्गत देहाका कार्यक्रमहरू सञ्चालन गर्ने प्रस्ताव गरेको छु। महिला, दलित, आदिवासी, जनजाति, द्वन्द्व पीडित र शैक्षिक युवा बेरोजगारहरूलाई लक्षित गरी व्यावसायिक खेती, पशुपालन, कृषि उद्योग, घरेलु उद्योग, कपाल काट्ने, सौन्दर्य, माटो परीक्षण लगायतका सेवा व्यवसाय सञ्चालन गर्न बिना धितो सहुलियतपूर्ण ब्याजमा प्रति व्यक्ति 2 लाखसम्म ऋण उपलब्ध गराइनेछ। युवा वर्गमा उद्यमशीलता र सिप विकास गर्न व्यवसाय सञ्चालन र व्यवसाय सम्बन्धी निःशुल्क तालिम दिने व्यवस्था मिलाएको छु। युवाहरूलाई कृषि व्यवसाय आकर्षित गर्न उन्नत बिउ र प्रविधिको प्रयोगबाट अधिकतम उत्पादन दिइरहेका व्यवसायीहरूका बारेमा ज्ञान, सिप र अनुभवको आदान प्रदान गराउन अवलोकन भ्रमण गराइनेछ। परम्परागत सिप भएका तराईका डोम, चमार, मुसर र पहाड़का कामी, दमाई, सार्की, चेपाङ, राउटे समुदायका युवाहरूको पेसालाई आधुनिक व्यवसायको रूपमा विकसित गर्न यो कार्यक्रममा प्राथमिकता साथ समावेश गरिनेछ। रिक्सा मजदुरलाई रिक्सा मालिक बनाउने अभियान अन्तर्गत रिक्सा खरिद गर्न सहुलियतपूर्ण ब्याज दरमा ऋण उपलब्ध गराइनेछ। बजेट भाषण करबाक क्रम में अर्थमंत्री अधिकारी जनकपुर नगरपालिका के विकास में जोर दैत जनकपुर सहित के धार्मिक क्षेत्र के विस्तार के लेल सेहो बजेट विनियोजन कयल जायत बतौने छलथि। विभिन्न मठ मन्दिर, गुम्बा, मस्जिद, गिर्जाघरको संरक्षण र सम्वर्धनका लागि सार्वजनिक निजी साझेदारीमा स्रोत जुटाई अवस्था अनुसार जीर्णोद्धार र पुनरुत्थान गरिनेछ। पशुपति, जनकपुर, मुक्तिनाथ, सरदारी, बारा क्षेत्र, मनकामना लगायत धार्मिक सांस्कृतिक महत्वका क्षेत्रको संरक्षण र विकास गरिनेछ। विभिन्न मठ, मन्दिर, मस्जिद, गुम्बा, वृद्धाश्रममा चढाइएका भेटी घाटीहरूको व्यवस्थापनलाई पारदर्शी बनाइनेछ। यस्ता भेटी घाटीलाई यिनै धार्मिक सम्पदाको संरक्षण प्रबन्धनको दिगो स्रोतको रूपमा पहिचान गर्न वैज्ञानिक व्यवस्थापनका लागि आवश्यक कानूनी व्यवस्था मिलाइनेछ। भाषण के क्रम में अर्थमन्त्री अधिकारी नेपाल पत्रकार महासंघ के भवन निर्माण करऽ के लेल बजेट विनियोजन कयल गेल उल्लेख केने छलै त कर्मचारी के तलब में भत्ता सहित के जोड़ कऽ 42.86% सँ वृद्धि करऽ के सेहो बतौने छलथि। अर्थमन्त्री भरतमोहन अधिकारी व्यवस्थापिका संसद के बैसार में आर्थिक वर्ष 2068-69 के आय व्यय प्रस्तुत कर रहल समय में विभिन्न संचार माध्यम तथा नेट पर बजेट के पुनः अनसार्वजनिक भेल घटना प्रति संसद भवन में सहभागी रहल विपक्षी दलक नेता सब आर्थिक अपराध भेल कहैत आपत्ति प्रकट केलक अछि। बजेट भाषण होबा से पहिने विभिन्न पत्र पत्रिका में बजेट समेटल गेल बात सब बाहर एनाई आ बजेट भाषण के क्रम में अर्थ मंत्रालय के वेबसाइट पर बजेट के पुनः अनसार्वजनिक भेल प्रति सरकार के विपक्षी दलक सभासद सब संसद के घोर अपमान भेल कहैत संसदीय छानबीन समिति गठन होबा परबाक मांग करैत बजेट भाषण भऽ रहल समय में रूलिंग केने छल त दर्जनों सभासद सब आपत्ति जनाबैत अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी आ प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राजीनामा के मांग केने छलथि। बजेट भाषण से पहिने सार्वजनिक भेल बजेट सँ देश में अरबों घाटा भेल कहैत सभासद सब बजेट भाषण रोक सभामुख सुभाष चन्द्र नेङमाङ संग बेर बेर मांग केने छलथि। एम्हर सभामुख नेङमाङ बजेट आबऽ सँ पहिने अर्थ मंत्रालय सँ सार्वजनिक कयल गेल घटना प्रति अपन ध्यानाकर्षण भेल कहैत एकर छानबीन करऽ के प्रतिबद्धता जनौला के बाद कांग्रेसक सभासद सब द्वारा कयल जा रहल रूलिंग अंत्य कयल गेल छल। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संग सहमति भेला के बाद सरकार आर्थिक वर्ष 2068-69 के बजेट संसद में पेश केलक अछि। मोर्चा उठौने मांग के प्रधानमंत्री झलनाथ खनाल सकारात्मक लैत लिखित पत्र पठौला बाद मोर्चा बजेट पेश करऽ के लेल सहमत भेल मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक अध्यक्ष जेपी गुप्ता जनतब देने छलथि। मोर्चा उठौने शांति, संविधान, राज्य संचालन, समुचित विकास के मांग जायज रहल कहैत प्रधानमंत्री खनाल मांग के वर्तमान परिस्थिति के मांग कहने छथि। ओ मोर्चा के मांग के वार्ता सँ अविलंब संबोधन करबाक प्रतिबद्धता जनौने छथि। प्रधानमंत्री जी हमरा सबके आधारभूत मांग के पूरा करऽ के सहमति जनौने छथि। किछु विषय समावेश भेल जानकारी पाओल गेल गुप्ता कहैत एहि में यह अवस्था में अपने सब अवरुद्ध बजेट प्रक्रिया शुरू करऽ के लेल सहमति जनौने बतौने छलथि। जिला शिक्षा कार्यालय धनुषा हाल विभिन्न विद्यालय सब में कार्यरत रहल पीसीएफ शिक्षक सबके संख्या में कटौती करबाक कहला के बाद पीसीएफ शिक्षक सब संगठित भेल अछि। धनुषा के अधिकांश पीसीएफ कोटा में कार्यरत रहल शिक्षक सब भोलानाथ यादव के अध्यक्षता में किछुए दिन पहिने समिति सेहो गठन केने छल। त आइ जनकपुरक सरस्वती नमूना उच्च मावि में बैसल बैसार सँ अपना सबक सीट जोगाबऽ विभिन्न कार्यक्रम सबके निर्धारण केलक अछि। पीसीएफ शिक्षक संरक्षण समिति धनुषा के अध्यक्ष भोलानाथ यादव के अध्यक्षता में बैसल एक बैसार सँ साउन 1 गते धनुषा के प्रमुख जिलाधिकारी मार्फत शिक्षा मंत्रालय में ज्ञापन पत्र बुझेबाक, साउन 4 गते शिक्षा संघ सम्बन्धी सरोकारवाला संग विमर्श करबाक सहित के कार्यक्रम तय केने अध्यक्ष यादव बतौने छथि। नेपाल में सरकार आर्थिक वर्ष 2068-69 के आय व्यय प्रस्तुत कर रहल पूर्व संध्या में परराष्ट्र मंत्री विदेश भ्रमण में गेल अछि। एक दिस बजेट के तैयारी भऽ रहल छल त एक दिस केकरो पत्ता नहीं दऽ कऽ परराष्ट्र मंत्री उपेंद्र यादव चुपचाप विदेश भ्रमण में चलि गेल। बृहस्पति दिन साँझ में सरकार बजेट आनऽ के तैयारी में पूरा कसरत कऽ रहल छल। ओहि समय में विदेश मंत्री यादव नहि तऽ मंत्रालय के नहि तऽ कोनो अधिकारी के जानकारी दऽ कऽ थाई एयर के विमान सँ बैंकॉक होइत सिंगापुर चलि गेल। एहि बात के जानकारी जखन विदेश सचिव मदन भट्टराई के भेल तऽ ओ विमानस्थल में जाय लागल छलथि, मुदा मंत्री यादव सचिव भट्टराई के फोन क क बीचे रास्ता से वापस करा देलक। परराष्ट्र मंत्री यादव पार्टी के स्रोतक अनुसार ओ एक कार्यक्रम में भाग लेबाक लेल सिंगापुर गेल छथि। बिना निजी सचिव के सिंगापुर गेल मंत्री यादव चिनिया संस्था द्वारा आयोजित एक कार्यक्रम में भाग लेबाक लेल ओतऽ गेल बताओल गेल अछि। एम्हर विदेश मंत्री भ्रमण के बारे में प्रधानमंत्री झलनाथ खनाल के जानकारी कराओल गेल छल, मुदा प्रधानमंत्री सेहो एहि बारे में किछो बाजल नहि चाहि रहल छथि। तऽ प्रधानमंत्री के विदेश मामला सलाहकार मिलन तुलाधर के अनुसार सिंगापुर गेल बात के अवगत रहितो कोन काम से गेल एहि बारे में अपना के जानकारी नहि रहल बताबि रहल छथि। भारत के बिहार से अवैध रूप में भन्सार छली क क लाबि रहल लाखों मूल्य बराबर के किराना के सामान सहित 2 गोटे के सर्लाही पुलिस गिरफ्तार केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय से खटल प्रहरी के गश्ती टोली धनकौली 4 से भारत के बिहार से टायर गाड़ा में राखि क लाबि रहल लाखों मूल्य बराबर के किराना के सामान टायर गाड़ा 1 जोड़ा बैल सहित 2 गोटे के नियंत्रण में लेलक अछि। पकड़ाव पड़ल नौकेलबा गावी से 9 पिपरा रहनिहार 26 वर्षक हिरेन्द्र कापर आ भारत के बिहार के सीतामढ़ी सहोडबा घर भेल 24 वर्षक ललिन्द्र पासवान रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही बतौलक अछि। ओकरा सबके संग से 50,000 के टायर गाड़ा, 80,000 पड़वला 1 जोड़ा बैल, 33,000 मूल्य बराबर के खाए वाला तेल, 18,900 बराबर के बिस्कुट, 49,045 बराबर 45 रुपया बराबर के खाए वाला तेल के टीना, चिन्नी 48,000 बराबर के कक अन्य विभिन्न किराना के सामान सब बरामद केलक अछि। हत्या के अभियोग में सिन्धुली प्रहरी आइ 4 गोटे के सार्वजनिक केलक अछि। किछुए दिन पहिने कमलामाई नगरपालिका 6 सिन्धुली के रातामाटा स्थित बांस झारे में भेटल बस्तीपुर के गोकुल विश्वकर्मा के हत्या के अभियोग में ओकरा सबके गिरफ्तार कयल गेल अछि। विश्वकर्मा के हत्या के अभियोग में उनक श्रीमती मोनिका कहवला मानकुमारी बीक कमलामाई 6 के धुरा बाजार के घर ठेकेदार डम्बर कहवला मित्रलाल श्रेष्ठ, रानी चूरी 8 के कुले खुलाल मगर आ रिस्कु 4 उदयपुर के शम्भु राणा मगर रहल पुलिस बतौलक अछि। बितलाहा 5 वर्ष दवाई दोकान खोल कऽ अवैध लागू औषध खरीद बिक्री कर रहल 1 गोटे के धनुषा पुलिस गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार भेल में जनकपुर नगरपालिका 8 के सबीर नदाफ रहल पुलिस बतौलक अछि। नदाफ बितलाहा 5 वर्ष जनकपुरक पिरारी चौक में दवाई दोकान खोल कऽ अवैध लागू औषध बिक्री वितरण कर रहल छल पुलिस बतौलक अछि। बितलाहा किछु दिन पहिने धनुषा पुलिस लागू औषध बिक्री वितरण में संलग्न रहल 2 गोटे के नियंत्रण में लेने छल। जनकपुरक व्यस्त बाजार जनक चौक वेश्यावृत्ति के प्रमुख अखाड़ा बनल जा रहल स्थानीय बासिन्दा सबके आरोप रहल छैक। जनक चौक पर खुलेआम यौनकर्मी महिला सब अपन ग्राहक खोजी क क स्थानीय लॉज में जाइत अछि। ओतुका स्थानीय वासी आ व्यापारी सबके कहब अछि। ई यौनकर्मी महिला सबके 7-8 गोटे के एकटा समूह अछि जे खुलेआम बीच जनक चौक के बाट पर बैस कऽ अपन ग्राहक के तलाश में रहैत अछि। ई यौनकर्मी महिला सबके जमघट के कारण व्यापारी सबके व्यवसाय में नकारात्मक असर पड़ि रहल एकटा व्यापारी बतौने अछि। ओ कहलनि जे पुलिस प्रशासन के मिली भगत में ई यौनकर्मी महिला सब खुलेआम रूप में यौन व्यवसाय में लागल अछि। बितलाहा किछु दिन पहिने ई महिला सबके ओतऽ सँ स्थानीय बासिन्दा आ व्यापारी सब भगाला के बादो ई महिला सब पुनः 10-12 दिन के बाद घुरि कऽ अपन जमघट फेर सँ जनक चौक पर जमा देने अछि। एहि संबंध में स्थानीय बासिन्दा, व्यापारी आ युवा क्लब पहल केला बादो पुलिस प्रशासन एहि में कोनो उत्सुकता नहि देखा कऽ चुप्पी सधने स्थानीय बासिन्दा सबके आरोप रहल छैक। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। व्यवस्थापिका संसदक बैसार में आर्थिक वर्ष 2068-69 के लेल कुल 3 खर्ब 84 अर्ब 90 करोड़ के बजट भाषण के लेल अर्थमंत्री अधिकारी बजट में शांति स्थापना, संविधान निर्माण आ द्वंद्व के दीर्घकालीन समाधान सबके मुख्य रूप में समावेश कयल गेल। बजेट आवास से पहिने विभिन्न पत्र पत्रिका तथा अर्थ मंत्रालय के नेट पर बजेट के पुनः अनसार्वजनिक भेल घटना के कांग्रेस वित्त आरोप के देलक संज्ञा। सरकार बजेट लाइब रहल समय परराष्ट्र मंत्री यादव बिना जानकारी के सिंगापुर भ्रमण में गेल। भन्सार छली क भारत से लाइब रहल लाखों के सामान सहित सलाई पुलिस 2 गोटे के केलक गिरफ्तार। हत्या के आरोप में सुनदिली पुलिस 4 गोटे के गिरफ्तार क आइ केलक सार्वजनिक। औषधि दोकान खोलकर लागू औषध बिक्री वितरण कर रहल 1 गोटे के जनकपुरक पिरारी चौक से कयल गेल गिरफ्तार। आ जनकपुरक बेस जनक चौक वेश्यावृत्ति का अखाड़ा बनल जा रहल स्थानीय बासिन्दा सबके आरोप। एकर नियंत्रण कर स्थानीय प्रशासन चुप्पी सधनी। एहि के संग आजुक जानकी समाचार के संपूर्ण बुलेटिन एहिठाम सम्पन्न होइत अछि। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित रहबेटा करब। नमस्कार, शुभ राति। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात अहीं से सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात अहीं से सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।